प्रणाम। इंस्टाग्राम फेसबुक पर एकटा बहुत बड़का चर्च आबि रहल यऽ जे मारामारी भऽ रहल छै जे साउस कहियो माँ नहि बनि सकैए, पहिल बात। दोसर बात ई जे पुतहु कहियो बेटी नहि बनि सकैए। तऽ ई चर्च पर हम ई कहऽ चाहब, साउसके किया माँ बना रहल छै, हुनका साउस रहऽ दियौन, पहिल बात। कियाकि अगर हम एकटा बेटी होबऽके नाते कहि रहल छी जे अहाँ अगर अपन माँके बात जते सुनै छियै ओते अगर अहाँ अपन साउसके बात नहि सुनि सकै छियै तऽ ऑब्वियसली अहाँके माँ नहि हेतै, ठीक। दोसर बात, अगर केओ गोटे अपन पुतोहुके कहै छै जे अहाँ हमर बेटी नहि बनि सकै छी, तऽ हुनका ई चीज कहऽ चाहबै, जते अहाँ अपन बेटीके छूट दै छियै, जते अपन 2-2 महीनापर अपन बेटीके बजाबै छियै अपना लगमे, ओतबे अहाँ पहिले पुतोहुके कऽ कऽ देखियौ। पुतोहुओके अपने हाथसँ ओनाही खाना बना कऽ खुअबियौ जेना बेटीके बैसा कऽ खुआबै छियै, ओतबे एफर्ट करियौ, तहन अहाँ कहबै जे एकटा पुतोहु जे छै से बेटी नहि बनि सकैए। आइके टाइमपर हमरा ई लागैए जे माय, बेटी, पुतोहु, साउस, ई 4 गो अलग रिश्ता छै, चारूके अलग रहऽ दियौ, बेसी नीक बनऽके।